जहिया से हम एहि भुटिया मौगी से बियाह शादी केली तहिया से गांव के लोग ताना से हमरा तर कऽ देलक, ताना से तर कऽ देलक। आय ढोरबा अपने लमछर आदमी है का, आ भुटिया मौगी से बियाह शादी कऽ लेलकै। आय आ उहो में 5 साल भऽ गेलै बियाह शादी के, आ एगो धिया पुता नहि भेलै हन। आय ओहि के लऽ कऽ आर जे आदमी सब ताना मारै है का। आय जे ढोरबा के बहु बझिनिया है, भुटिया है, ई है ऊ है, फनामा चिनामा सुनै सुनै हम जे तंग तबाह भऽ गेली। अब की करू, हम कपार फोड़ि कऽ मरि जाउ। काम पर जे गेल छलियै का, काम पर दुनिया के लेबर सब इएह बात कहै छल का, ठिकेदार इएह बात कहै छल। ताना सुनि सुनि कऽ बुझियौ मन आजिर भऽ गेल का। आइ कोनो ने कोनो हम उपाय लगेबे करै मौगी के, कोनो ने कोनो उपाय लगेबे करब। कनिया, कनिया, कनिया। हाँ बाबूजी। अंगना घर नहीं भेल एखन तक? हो गेलै, बस इतना ही दूर बाकी। नाश्ता बनि गेल? कहाँ बनेलियै न अभी? नहीं बनेलियै हन? नहि। लेट है नाश्ता में? हाँ, कथी भेल? कुछ नहीं। बौआ कहाँ है? बाबा ओ तऽ काम करे गेल छै। ओ की केकरो बात कहलक हन बौआ? ई तऽ जानबे करै छथिन कि रोज के रोज लड़ाई झगड़ा करे है। ओ तऽ हम ओकरा समझाबै छी, आब हम की कहियै, बाते नहि मानैत रहै है। अरे बाप होके एते समझाबै छियै, एक एते हमर बात नहि करि रहल है। आ हम तऽ कहै छियै हे भगवान ओकरा सद्बुद्धि दौक जे अहाँके मान दान करै। जेना अपन अङ्गना घरमे अपन अपन कनिआँके छोरा सब कते माने दान है। ओनाहिते हमहूँ चाहै छी कि हमर बेटाके बुद्धि ठीक भऽ जाय जे अपना कनिआँके मान दान करै। सबके देखै छी तऽ हमरा बड़ा लालच लागै कि एहन बेटा हमरो रही। ओ बेर बेर बाबूजी बोलैत रहे कि तू एतनी टा के छे, हमर बाप तोरा से बियाह करा, तो पहले ना देख के बियाह करे के चाहिए। की करबै हम? आँय, अरे जएह किस्मत में लिखल होतै सएह ने हो सकै है। जोड़ी बंधन तऽ ऊपर वाला बना के भेजै छै, हम अहाँके की छियै? आँय, मगर सरबा सुधरबे नहि करै है। की कहै छी, हमहूँ ओकरा सामने मजबूर छी। समझैथिन तब ना, ई तऽ मगर समझाबै नहि छथिन। अहाँ टेंशन नहि लिअ। अरे देखबै उएह अहाँके पति रहत आ ओ अहाँ ओकर रहबै, बहुत मानदान करत, मानदान करत। अहाँ उदास नहि हो, उदास नहि। हम तऽ आयल छलहुँ नाश्ता करै लए, नहि बनलै हन तऽ बादमे करब। हँ आब बनाबै छियै। हँ तऽ बनि जायत ने तऽ हमरा बथानिए पर लऽ कऽ चलि आयब, नहि तऽ बौएके भेज देबै। ठीक है ने, चलै छी हम। ठीक है। बाप रे बाप, रोज बाबूजी कहे आब समझतै काल्हि समझतै, ई तऽ कहियो नहि समझे। हाँ हमर की गलती? आब हमरा भगवाने बना के भुतिया भेजले तऽ हम एहिमे की कर सकलियै? हाँ हमर घरोवला ओहने है। जब पहले ना देख के बियाह करे के चाहिए, नहीं करत रह बियाह। आब हमरा से शादी करके हमर जिंदगी बर्बाद कर देलक। मारैया पीटैया, रोज गाड़ी बकै, रोज ताना मारैया। हाँ हमर एहिमे की गलती है? कहाँ गेलियै? जा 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 जा, गुम सुम भऽ कऽ बैसल छी का? आय बुझियौ आइ पान बनै छै अहाँके जे है घुमाबै लऽ जेबै का बाजार? हमरा घुमाबै लए हाँ, बाजार? हाँ। ए अरे अहाँके जे है आइ चाहै छै अहाँके मधुबनी बाजार घुमा दियै। आइ बुझलियै, चलै छै चाँद शॉपिंग बुझलियै? तॉपिंग करा दियै। तें नाम ठिकेदार से छुट्टी सबे लऽ कऽ चलि एलियै का काम पर से। आइ केने से चाँद उगले जे हमरा मधुबनी ले जेबै घुमाबै लए? बुझियौ बुझियौ बुझियौ, अरे सब दिन तऽ अहाँके ताना मारैत एली, आँय एहन तोहन बात कहैत एली, लेकिन आइ जे हमरा जे है समझ में आबि गेल कि जिंदगी भर तऽ अहीं के साथ में रहे के न है। आँय तें दुआरे पहिले आबै छली तऽ गाड़ी बकते आबै छली, आइ एते खुशी में कोनो बात छै की? अरे पुरना बात सबके बिसरि जाउ ना, पुरना बात सबके बिसरि जाउ। चलू चलू अहाँके मधुबनी बाजार घुमा दै छी, अहाँ जे कहबै से अहाँ खरीदा देब। आँय रंग बिरंग के साड़ी, रंग बिरंग के सिंघार पेटार के सामान, जे अहाँ चाहबै से। सच्चे में? हाँ। अहाँ सुधरि गेलियै? बुझियौ सुधरि केना जेबै ये, ठिकेदार पाइयो नहि देलकै हन। तऽ पाइ नहि देलक तब केना जेबै घुमे लए? पाइ देलकै हन, तऽ ई तें बोलले ने दुआरे कि ने पाइ, खुशी बोले छै छियै हम। ठिकेदार पाइयो नहि देले। पाइ देलकै हन, चलबै? चलू, जब चल। अहाँ एते खुशी से बोले छी तऽ जायब, चलू। जा, इएह हम चाहै छली का। हम सोचि कऽ अबै छलियै कि बौह हमर जेतै कि नहि जेतै, लेकिन अहाँ कहलियै अहाँ तैयार भऽ गेलियै का। कते दिन के बाद अहाँ घुमाबे लए ले जाइ छी, हम केना नहि जेबै? चल। चलू। चलू चलू, ये जन्म जिंदगी तऽ रही के है का। आँय चलू पहिले हमरा संगे घुमि लिअ। साला इतना देर से वेट कर रहे हैं, अभी तक सौदा को लेकर नहीं आया है, हैं? हमको बोला था कि सवेरे सकाल आ जाएंगे लेकर के। एक डिब्बा सिगरेट खत्म हो गया लेकिन अभी तक नहीं आया है, पता नहीं और कितना टाइम लगाएगा। आ गए हुजूर, आ गए। आ गया? हाँ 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 आ गया। यही सौदा के बारे में तुम बोल रहा था? जी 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 जी, यही सौदा के बारे में बात कर रहा था मैं। बगेम्बो खुश हुआ। आइया। अजूबा अजूबा। अरे ये तो सर्कस में चार चांद लगा देगा, चार चांद लगा देगा। ये बानर सेना के साथ रहेगा, खूब कूदेगा। हाँ, हाँ। इसको घघरी पे नहा करके बानर के साथ नचाएंगे इसको सर्कस। अरे यहाँ के जे मन है से करू, बुझलिए? ऐसे एकरा से यहाँ 2 लाख कमाओ, 4 लाख, अच्छा 1 करोड़ रुपया कमाओ, हमरा कोनो मतलब नहीं है, बुझलिए? अहाँ तो कहलिए कि मधुबनी चलू बाजार घूमे ला, ई बाजार है? बाजार नहीं है, अहाँ के मौसा से मिलवावे ला लेली हाँ, बुझलिए? मर्दावा हमर मौसा थोड़ी ना, हम अपन मौसा के चिन्हे नहीं छी। मौसा के मौसा होती, मौसा के मौसा। ई हमर मौसा के मौसा नहीं, हम चिन्हे छिए सबके अपन। अरे साफ साफ बता दो ना, इतना बात को झाँप क्यों रहा है? तुम्हारा पति जो है ना, तुमको हमसे बेचा है और मैंने तुमको खरीदा है। कितना पैसा चाहिए बोलो? सरकार है अहाँ के कीमत के हिसाब के हिसाब से जे हो लगे छै दऽ दियौ। ये लो। बाप रे बाप, आई अब तक लाखपति भ गेली, करोड़पति भ गेली। बाकी के पैसा, बाकी पैसा कहिया देबै? फोन पे मार देंगे। रे पोता, तू तो हमरा बोलली कि चल तू बाजार घुमा, तू एक मात्र तू हमरा बेचे ला आयल छलिए। हाँ, तू कोनो काम का नहीं है ना। आज जहिया तुमसे बियाह किया है, गांव के लोग पूरा हमको ताना मार रहा है। 5 वर्ष हो गया, बच्चा भी नहीं हुआ, अब भुटिया है सो हमको ताना मार रहा है लोग सब। मतलब ताना मारे ता हमरा बेच देबै? हाँ, अरे चलो ना हरामजादी, तुम क्या बात करती हो, चलो मेरे साथ। बंदरिया के साथ तू डांस करना, जा। चलो सर्कस में। पोता इतना दिन से बचाओ नहीं आओ। हरामजादी चल। जाओ। जा जाओ, आराम करना वही सर्कस में। अरे हमको तो कहता है कहावत में है कि बाप बड़ा ना भैया और सबसे बड़ा रुपया। अखनी तक कनके दिया है, कनके दिया है, बाद में मारेगा फोन पर, है पे फोन करेगा, एक बाद हम हो जाएंगे करोड़पति और पूरा गांव में सबसे धनी मनी आदमी हो जाएंगे। गदाय गदाय, ये केहन केहन लोग सब धरती पर पैदा लै है। आय बुझौ त केना के कर केकरो बेटी के बेच देते। आय अरे नहीं बियाह शादी करे के रहे त किया करे है, नहीं पति पालन करे के रहे है त आय आ दोसर के जे बाल बच्चा के दुख देते त ओकर कल्पना पड़ते कि नहीं पड़ते? मिलते मनसुखा काका त हम सबटा बात कहबै, कहबै सबटा बात के हम दिन एहन राति छल। गे my गे my, हमरा त देख के ताज मनसुखा काका के छी ओ बम्बा वाली कन्या कहलियन कि हिनका से कोनो बात करबा के छलन। हां की बात है? मराथिन रोड से गाड़ी घोड़ा चले है, की बात है? कहलियन है बेटा के किया नहीं बुझावे समझावे छथिन। आय की बुझाइए समझाइए? अरे हम तो चाहे छियै कि अपना कन्या के मान दान करे, भगवान से रोज तो इएह मनाबै छियै सत बुद्धि दे भगवान ओकरा जे कन्या के मान दान करे। अरे छोट कुटी कन्या भऽ गेलै तऽ की भऽ गेलै, की औरत नहीं छै? अरे उ तऽ घर के मामला छै, उ बात की बात छै। हिनकर बेटा हिनका पुतोहु के बेच देलकन। हां, हमर बेटा हमरा पुतोहु के बेच देलकै? अरे हम गाछी में देखलियन अपना आँख से। यह कहथिन त अरे नहीं ओकरा से बियाह शादी के करे के छलै त नहीं करते रह, आ केकरो बाल बच्चा के ला के एहि तरह के जे किरदानी करते ओकर कल्पना पड़ते कि नहीं पड़ते? हिनका पुतोहु के बेच देलकन। नहीं नहीं, हमरा विश्वास नहीं है हिनका बात पर, हमरा विश्वास नहीं है। नहीं विश्वास झूठ बोले छथिन। अपना बेटा से जाके पूछथिन गा। ठीक है ठीक है, हम घर जाइ छी, जाइ छी घर देखै छी। कहलियन कि त चलथिन, हमहूँ चलै छियन, एक लोहिया थूक देबै ओकरा, एक लोहिया। सही बात कहै छै कन्या। हां अरे चलथिन। ठीक चलू तो, चलू तो देखै छी हम। अरे मैं लाखपति हो गया, मैं लाखपति हो गया। अरे कौन बोलेगा खरीदेगा रे? मैं खरीद लूंगा उसको, खरीद लूंगा। अरे मेरे जितना पैसा कोई नहीं है, किसी के पास नहीं होगा, किसी के पास नहीं। और जो बोलेगा उसको घर घरारी खरीद लेंगे। I am Dhorba Kumar. देखो ये तो अभी छोटा मोटा रकम है, पे फोन पर भेजेगा ज्यादा रकम। कैश में अभी इतना ही दिया, इतना ही दिया है। अब हम करोड़पति हो जाएंगे। अरे रुपया पैसा कहाँ से लौली रे? ए चरवा, ए हम की सुने छियै रे? ए हमर पुतौआ कहाँ है? कहाँ हमर पुतौआ? पुतौआ कहाँ रहतन? पुतौ के त बेच के जे देखै छथिन नोट के रुपैया बिछैले छन घर में। ई की गली तू? ई की गली सरवा? ई की गली? बाहर बाहर निकाली। अरे बाहर क्या करूंगा? हमर पुतौआ के बेच के ई दारू शराब पिए है, रुपैया लऽ के चले गए। केहन छियै? अरे केहनो बहु छलक ह तो बहु बहु छलक आ केना अपना बीबी के बेच देलियै? रे कसैया, रे कसैया केहन निकल रे? बाहर बाहर निकल तू, बाहर निकल। अरे बेचेंगे नहीं तो क्या करेंगे रे सरवा? बेचेंगे नहीं तो क्या करेंगे? अब यह दिन देखे के रह गेल हमरा। आय यह दिन रे केस फौजदारी कऽ देतौ ओकर my बाप, केस फौजदारी कऽ देतौ रे। अरे ई शांत रहथिन। जबरदस्ती आप करवा दिया था हमको बियाह उस भुटिया से। बउआ अगर शादी बियाह नहीं करे के छलक त तखनते अहाँ कह देतियै रह कि हमको लड़की नहीं पसंद है। अहाँ बियाह शादी कर लेलियै आ पर घर के बेटी के लाके अहाँ बेच देलियै। आ कते अहाँ गलती काज केलियै है। अरे फूटा हुआ ढोल मेरा पिताजी मेरे गला में बांधा था, उसको जबरदस्ती में बजा रहा था, उसको जबरदस्ती बजा रहा था। लेकिन गांव घर के लोग हमको इतना ताना दिया, इतना ताना दिया, उसको हम जो है आजी हो करके बेच दिए। तो गांव घर के लोग तो कुआं में डूब के तो मर जाबी सरवा। हाँ गांव घर के लोग तो चाहे कि घर उजड़ जा, ककरो घर बसे नहीं, ओकर बात करबे। अरे जे तोरा किस्मत में लिखल गेलो वएह भेलो। सुनू बाबू, धर बाबूआ ई सब बात छोड़ू। कहलिए कि अखन तो कुछो नहीं भेलै है, जाओ पैसा वापस कर दियो आ कनिया के लिया। अरे भला है बुरा है जैसा भी है, अरे कनिया छलक ना अही कहियो अखन अहाँ अपना कनिया के बेच देलियै, अखन देही नहीं गिर जात त के कखन तक काज देत? अरे दूसरा कर लेंगे, दूसरा कर लेंगे। रे सरवा पैसा से के करतो रे? पैसा के करतो? हां जो जे गांव गांव त की करबै? नहीं नहीं खराब हो जात त की करबै? नहीं नहीं कनिया जो जे गांव गांव पता लगतै कि ढोरबा अपना बहू के बेच के पहलू के त कोई लड़की तोरा हाथ में दे दो रे? कोई बाप दे दो अपन लड़की तोरा हाथ में? रे सरवा केहन काम केला, गांव समाज के सब नाम गिना देला तू। बउआ की कहते लोग सब? बहुत बड़ा गलती करिए है। अगर पुलिस के पता चल जाता कि अहाँ अपना कनिया के बेच देलियै त अहाँ पर केस भ जायत। यहाँ तक कि सारी जिंदगी यहाँ जेल में सड़ब, कोई यहाँ के निकाल नहीं जेल से। गांव समाज सब सब भात पैन मार जेतै। कोई कुछ रे एहन बड़ा किरदार निकले सरवा के। कोई कुछ नहीं करे। सबसे बढ़ के तू छही काम है पुतवा के बेचला है। चल चल तेरा पैसा ले। अब ये लॉग में नहीं है आपके पुतो, ये जाके ले आइएगा। वो तो विदेश चला गया। हाँ तो विदेश चल गए त अहाँ पर हम केस करब। हम जाइ छी थाना में रिपोर्ट लिखाएब। एना नहीं छोड़ब। हाँ हाँ जाओ, तुमको कोई दिक्कत नहीं है। सरवा निकल हमरा घर से बाहर। आज के बाद तू हमरा लिए मर गेला, हम साथ में हमरा लिए कोई औलाद नहीं, बे औलादे छी रे। हमरा खानदान में आज तक कोई एहन कदम नहीं उठे लग रे। अरे तोरा में तो छोट गुटी के चलो रे, तुमको निकालेंगे। अरे तोरा में छोट गुटी के चलो चला जन्म देते को बातर में आके खा गेला। बड़ा बेला के शादी ब्याह के तो बहू के बेच देला रे। जन्म कुछ केहन बना ले केहन को बातर हमरा घर में पैदा लगे। भगवान यही मेरा जिंदगी है पैसा।